केकरो अहाँ पत्नी छियै केकरो अहाँ बेटी छियै ठीक नहीं केली ठीक फेर नहीं ज्यादा केली, दिमाग नहीं ठीक खराब नहीं करू जे कहि देली हँ बाप रे बाप। दू चार लाइन बात की कऽ लेते प्यार मोहब्बत के बात की कहि देते तो तो ओकरा पीछे लड़का पीछे दीवाना भऽ जायत कि लए के भागि जेतै एक रत्ती मन नहीं लगैया हमरा मन तऽ होइए कि कतऽ चलि जाउ ककरा संग भागि जाउ हमरा माय बापके तऽ अङ्गना बहारि दिअ आ कनि घरके ताखा जे छै ने ओहिपर मारिते झोल तोल छै ओकरा साफ कऽ देबै आ सुनू आब एखन तऽ हम जाइ छी खानामे जे छै पनीर मङ्गा लेब पनीरके तरकारी बना कऽ राखब बुझलियै अहाँके बापके नौकर आयल छी ने हम जे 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 कहब से हम कऽ के धयने रहब एते दिनसँ अहाँके कहै छी कि हमरा जबरदस्ती हमर माय बाप अहाँके सङ्गे बियाह कऽ देलक अहाँके उमरमे हमरा उमरमे आसमान धरतीके फर्क छै अपनो दिमाग भेजा लगैयौ ने कनि आँय हम तऽ मजबूरीमे हम बियाह कऽ लेली लेकिन अहाँके कोन एहन मजबूरी रहै एते अहाँके धन सम्पत्ति यऽ सब किछु यऽ कहबैका छी पैसावला छी तऽ अहाँ तऽ दोसरो जगह कऽ सकै छलियै नहि नहि तऽ बियाह करऽसँ पहिने ई बात अहाँके सोचऽके चाही ने जे अहाँ किया हमरा से हम बियाह लड़की रही तऽ हम मजबूर रही नहि नहि सुनू, अहाँ किया हमरा से सुनू हम मजबूर रही हम लड़की रही तऽ मजबूर अच्छा। रही लेकिन अहाँके तऽ सोचऽके चाही कि अखन के समय के लड़की से जे हम बियाह करै छी हम पुरान जमाना के हाँ, बूढ़ हाँ, आदमी हाँ। तऽ उ हमरा में एडजस्ट होतै कि नहि होतै से अखन के जमाना में सुनू, रहै या हाँ। पहिले के जमाना में रहै ओ सुनू। आँय? मरद मौगिए से बियाह करै छै ने आँय कि जानवर से करै छै हम ओ आ नहि जानै जबरदस्ती अहाँ संगे मांग में सुनू। सिनूर देलहुँ हँ हाँ जबरदस्ती जबरदस्ती आदमी के अपनो सोचे के चाही देखियौ शादी बियाह जे छै गुड्डा गुड़िया के खेल हम नहि छै नहि जनै जे छी एक किछो। बेर भऽ गेलै ने ओ अंतिम समय तक ओकरा निभाबऽ ओ समय पड़ै छै चलि गेलै आब ओ समय चलि गेलै आब धोखाधड़ी में बियाह शादी भऽ जाइ छै तऽ ओकर जे निर्णय बाजि लेलहुँ करै से छै। बाजि लेलहुँ। हमरा अहाँ से तलाक चाही तलाक एते अहाँ जल्दी तलाक दऽ सीधा देब मन से हमरा आँय? तलाक दऽ दिअ। तलाक हम कोनो हाल में नहि दऽ सकलहुँ हँ तलाक तऽ अहाँके दिअ पड़त। अहाँके इज्जत प्रतिष्ठा नहि अछि तलाक अहाँके तलाक अहाँके भागि ने दिअ जाउ। पड़त तऽ हम भागि भागि ने किया जाउ। जाउ हम तलाक भागि लऽ ने के जाउ। जायब हम दोसरो बियाह करब तऽ हम तलाक के ए कागज लऽ के जायब कि दोसर बियाह करैया हमरा तलाक चाही अहाँ से के बियाह करत अहाँसँ उ टेंशन अहाँ नहि लिअ के बियाह उ करत टेंशन अहाँ नहि लिअ हमरा तलाक खेलहा ढेरी में जेतै लोक खाय लए हाँ हमरा तलाक चाही बात रहै तलाक साफ। चाही। हमरा अहाँके संगे रहै के नहि ये अहाँके की भऽ जाइ कथी के दिक्कत हम देने छी हमरा दिक्कत है किछो के दिक्कत नहीं है दिक्कत यऽ बहुत दिक्कत यऽ हमरा नहीं रहत खाय के पीबऽ के छोड़ू ने ओते प्रवचन नहीं करू हमरा बाबा जकाँ तऽ सुनि लिअ बाबा जकाँ नहि तऽ दादा जकाँ सुनि लिअ तलाक हम कोनो स्थितिमे नहि देब अच्छा ठीके छै अगर ककरो फंसा कऽ रखने छी नाक पकड़ के नहीं तलाक देब तऽ औंठा पकड़ के हम लेबा लेब अहाँ से लऽ लेब हमरासँ। हाँ जबरदस्ती अहाँ हमरा नहीं रख आ सकब नहि अहाँके कोनो सेटिंग यदि छल पहिनेसँ तऽ हमरा सेटिंग के संगे बियाह पाछू नहि अहाँ- करितहुँ सेटिंग के पाछू अहाँ नहीं जाउ हम आइ काल्हि के लड़की छी हमरा सेटिंग बाप रे हम करब, बा की करब, आइ नहि करब। काल्हि के लड़की छै बुझली अहाँ अपना ला सोचू जे खटिया नसीब होत कि नहीं होत हमरा अहाँ से तलाक चाही अहाँ सीधा जे मन से पहिने देब तऽ बुढ़वा ठीक से छै। बियाह कऽ लेतै तकरा बाद जवानका दिस हाँ उ टेंशन अहाँ किया पहिले लै छी? रसगुल्ला खा हम- लेतै। हम बियाह करब कि नहीं करब उ हम बुझब ना आ तखन जे छै से मलपुआ खाय के मन करतै अगर तलाक नहीं देली तलाक नहि देबो मौगी नहि देबो अच्छा तऽ देख ने घर में तांडव कऽ दै छी तांडव तऽ हम करबो लठिएबो ना तकरा बाद बुझियही खर्चा वाला सब ले ले सब ले ले कने ओ सुना त की भेलो एगो बात कहियो हाँ पहिले हमर बात सुन लिया तब बोली छ नीक लगतो कि खराब आब हम जे तोरा तकादा कहतो दिन तो अपना शरम नाम के चीज नहीं हमरा खुद शरम तोरा लगे शरम होय जे हमरा से बड़ हथिन के नाम तकादा कर लेकिन तू दिन पर दिन हे आर कौआ तेतर थौआ मारे मारे तोतर थौआ से रे ज्यादा उदाहरण हमरा नहीं समझा वएह ला हम मेहनत कर छी अभी कामे कऽ के जा रहल छी बुझलही एकदम दिन राति मेहनत कर रहल छी हम हाँ दिन रात मेहनत करते एकदम मेहनत करते करते ई बड़ा पाई कमा लेलखिन जकर दबला के दे तोरा पैसा लै के हो ना हाँ तऽ काम करबै तब ने देबो तऽ वएह ला ने काम करै छी आ भोर जहाँ तहाँ टोकि दै छी अब बता ई दोपहरिया में टोके के टाइम है एक बात कहत तू कर लोन उठा के देबो ओकर बाद तू काम क के देबो बे ओकर बाद लोन तू उठा के कर्जा उठा दितियो दिहे। आधार कार्ड में हमरा उठे काम नहीं कर रहल है औठे नहीं काम कर हाँ। तू कर्जा वाला थोड़ी मानतो ए में अगर लोन वाला रहतो रो हाँ। तो घर से व्यक्ति व्यक्ति के घीच के ले जेतो रे से जाने लेट्रिन रूम साफ कर लोन लेने छियो तोरा से हाँ। कि कर्जा लेने छियो कर्जा लोन ले छो तब ने तनी बर्दाश्त कर छो हाँ। आ सूद पर के पाया तब ने हाँ। तो दोसर रहतै रे हाँ। त पाँती पाँती दाग देतै से तऽ सही है हमरा बगले में अथी महिला ग्रुप वाला नहीं होयो हाँ। तकरा लेने छलै ओकर भैंस खोल के लऽ गेलै हाँ, तऽ तऽ हम कहियो तऽ तऽ तोर ले जाए। लोन नहीं ने लेने छियो नहि तोरा सूद पर लेने छियो ना तऽ सूद मुरी एके बेर देबो ओ तऽ हमरा लग हो तऽ आओर बढ़िया बात कि चलि रहल हो। तनी बर्दाश्त कर छियो लेकिन तू एहन थेथर सा हो हाँ। जेना तू देवे के नाम ल छो आ न हमे तोरा से आंसू लेके हाल देने छे लेकिन आब तऽ हम रिटेल करे अरे उ गोरका काका ने हो ओकर लेने छै 5000 से तऽ अभी तक देबे नहीं केलिए ना गोरका तोरा तऽ काका ओहिके के बाद सुन ने, गोरका काका के सब बेटा के कुमारे ढीठ फूले पाइ लेके की करते ए, ओकर ओकरो पता पाइ के जरूरी रहे ओहो कहियो कहियो टोक दे लेकिन सबसे ज्यादा तू टोक छै अगर पैसा होते तो सबसे पहले हम तोरे टोकबै ना हमरा पाइ के काम है त हम टोकबै ना है ककरा पाइ के काम नहीं है हमरा काम नहीं है हैं साला अपन काम नहीं करिया तोरा देली आ तू ते हन जे एक बात कहतो पितैया तू ते हन हाँ। जे जेहन रूप करिया तेने करिया में हमरा पाइ हैं? सब दे रूप करिया कथी में कर दे रे फंसा ले। हैं? पैसा तो बड़का एहसान कर दिला पैसा के बदला पैसा ले फ्री में पैसा दिलिया चाचा जे साला न सुनाई जा न देवे के हाँ, फ्री में दे देलकै कि ओनाहिते फ्री में लऽ जाओ पैसा के पैसा लेबै आर कथी हैं फ्री में ल जा देख करिका और के बाद नहीं कहल कर बुझली कि रे हमर नाम कलुआ है तऽ कलुआ कहल कर कलुआ कथी हाँ। आब ओ करिकबा कथी ओ हाँ। आब रे कह लग पानि लेबो तऽ सुन तो कथी, पैसा? पैसे पैसे एहन चीज है लातो खिबै पानो खिबै से जान हाँ हाँ तो पैसा देला के बाद हमहूँ लतियेबू हाँ। हैं अभी हमरा- पैसा धार में हमरा छौ तऽ तू लतियेबू। लात जूता देखाब छी ना हमरा लतियेबू पहिला बार खनी हम दस 10 लात कनी दऽ के देखी ना पैसा लेने छौ ओहो चलि जेतौ ओ। नानिये गाँव चलि जेतौ हाँ पैसा तो पाए हम बुझते तो बुझते हाँ। लेकिन नक्शे बिगाड़ देबो गाँव घर में से जान लिए आ देख, कौन भुआ के ओनाहितो पोता सुखायल गाँव घर टेटायल में छै पा दे। एक फैट मारबो तऽ देवाल टूटि जेतै क्या बुझलही कि नहि हमरा? हाँ रे हमरा एक फेंट मारे ला हाँ। तू 7 बेर गंगा नहा के पूजा क कर ए, तब हमरा देह में टॉर्चर से तऽ देखाइए दऽ रहल जान हो लिए कनी बॉडीए के हिसाब लगाई ना ओनाहितो टीवी तीवी भेल होगी कि ख ख करै छै हाँ टीवी चल। टीवी ढांटो तोरा पूरा हटि के रहल कर हमरा कतऽ रहि गेलै कते टाइम लगा देलकै रौदामे एते एक भिनसर से ठाढ़ छी अखन तक नहि नजरमे आ रहल कते टाइम लगा देलकै चलि एली अरे बाप रे बाप डेराइए हम गेली कते टाइम अहाँ लगा दै छियै कन मिलैमे की कहू बड़ टेंशनमे छी टेंशन कथी ला लैत रहै छी अहाँ तऽ हर हमेशा टेंशनेमे रहै छी हमरा नहि हम बुझाइए अहाँके कि कहै हम छी अहाँ एक हो पबै कहियो किया नहि हेबै हेबै कि हमर अपन जिंदगी जिए के कोनो हक नहि छै अरे पूरा हक है हम तऽ कहै छी टेंशनके हमेशा हमेशाके लिए दूर कऽ दिअ अहाँ तऽ हमेशा टेंशन करैत रहै छी कुछ कुछ सोचैत रहै छी टेंशन आब तऽ ओकरा एतबो कहि रहल छियै कि अहाँ खुशी खुशी अहाँ हमरा तलाक दऽ दिअ ई बोह पोता बुढ़वा बुढ़ौरा हमरा तलाक देबे के धुन में लगले नहि छै कहै छी मरि जाउ लेकिन तलाक नहि देबो लोग हमरा की अरे कहत? नहीं दे जब तलाक पति तऽ रहे दियौ ना कोन टेंशन है आँय अगल बगल खाओ ढेरी तर रह जाओ कोई टेंशन नहीं है अपना सब मिल भेंट मुलाकात कइए लै छियै जे करे के से भइए कते जाइ दिन हम चाहै छी ओकरा से तलाक लऽ के हम दुनू एतऽ से निकलि जैती कतौ बुझली अरे बुढ़वा नहीं छोड़ै है तऽ बुढ़बे के अपना सब छोड़ि के निकलि जाए की करबै अंत में की करबै इएह करऽ पड़त हँ अंत में इएह करऽ पड़त बुढ़बे से लड़ाई होय लगतै एते टाइम लगा देलियै ओकरा से लड़ाई होइए तऽ भरि दिन अन्न पानि सब हमरा करैला जकाँ तीत लगैत रहै देखू उ सब सुनू ने हम अहाँ बिना नहि रहि सकै छी अरे हमहूँ अहाँ बिना नहीं रहि सकै जबरदस्ती हमर माय बाप एहि बुढ़बा से कऽ देलक कहियो भी बुढ़बा के देखऽ नहि चाहली एहि बुढ़बा जबरदस्ती हमरा अपनाबैत रही हमरा तऽ कुछ समझ में नहीं जब आबै हम की खुशे नहि छी बुढ़बा लग तऽ हमरा तलाक दिअ हम ओकरा की जाइ छी हमरा आजाद कऽ देत ने हम जकरा चाहै छी तकरा संगे खुशी खुशी दुपल के जिंदगी तऽ जी सकै छी अरे हमरा से यहाँ भेंट करे आबै छी तऽ हंसी खुशी से भेंट मुलाकात करू बुढ़वा के नाम उम नहीं लेल करू बुझलियै मन हमर टूटि जाइ है दिल एकदम टूटि जाइ है दुखा जाइ है लेकिन हम कोशिश में लागल छी कहुना कऽ के हम एकरा से तलाक लैए के रहबै अच्छा ठीक है ओ सब बात खत्म करू दुनू गोटा प्यार मोहब्बत करू मिले लए अली हन तऽ की सारे सिकबे गिले भुला के कहो सारे सिकबे गिले भुला के कहो जो भी कहना है मुस्कुरा के कहो दिल न तोरो गे कसम खा के कहो दिल न तोरो गे कसम खा के कहो बाप रे अहाँ से हम आधो घंटा मिलने छी ना हाँ। तऽ हमरा लगैत रही हम 4 दिन ला चार्ज हो जाइ छी तेना लेकिन रोज हमरा बेटा के मन होइत रही आज अरे उहे हाल हमरा है मत कते नीक पूछू। रहितियै जे अहाँ हमर से रहितियै हम अहाँके बहू रहिती कि एहि बुढ़बा कहाँ से कतौ बुढ़वा से टपक चलि गेल आ जोड़ी लगावे वाला के आँखि में कहिनो हमर बुझियौ। माय बाप नहि सोचलकै पता नहीं केहन अहाँके माय बाप छल नहीं छल से जे गहूँम में मरुआ फेंट देलकै टेंशन ओकर सबके बात खत्म करू ना हम कोशिश में छी तलाक हम लऽ लै छी आ नहि देतै ने तलाक अहाँ लू अगर नहीं देते तऽ हमसब छी ना बस हम तऽ हमेशा हमेशा के लिए अपना बेला छेबे छी लास्ट की में नहि देतै तलाक तऽ छोड़े के तऽ तकर बाद दुनू गोटा साथ में जियब साथ मरब साथ जिएंगे साथ मरेंगे साथ जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम। छी साथ जियब साथ मरब। ठीक छै, जाइ छी के? जाइ छियै तऽ जल्दी। काल्हि खन सवेरे चलि आयब। हँ तऽ अहाँ इंतजार करब, हम नहि। हमरा देखै छी कते धूप घाम पसीना से नहायल रहै छी। ठीक छै। गर्मी। हमरा अलावे ककरो नहि देखब। पागल छियै। आ देखू बुढ़वा तर सटब उठब नहि, बुढ़वा से हटले रहब। एहि जन्ममे थोड़ी भऽ सकै छै। हँ से है। छै, हम अहाँ लेल बनल छी, अहाँ हमरा लेल। हँ ठीक छै, bye. I love you. I love you too. एहिसँ नीक बियाह नहि करितहुँ से नीक छल। बुढ़िया बातो कहथिन कका। हँ। कतऽ जाइ छथिन, की भेलन? गोर लगै छियनि, बहुत दिन पर देखलियनि ने, कतऽ रहै की छै? कहबह कनिया, कहऽवला बात छै जे कहियह। की भेलै? आँय? ककरो मन खराब आब तऽ- भऽ गेलै हन? आब तऽ इज्जत प्रतिष्ठासँ डरै छी। कैला लोक काका? लोक जे छै से गाम घरमे सुनत तऽ की कहत? हँ, की भेलै से? ककरो मन तन खराब भऽ गेलै ककरो हन? कहबहक नहि ने। केहन बात कहै छथिन? हमर कैला हमसब शपथ चुगलिये छह। लबड़ी के काज करै छी नहि काका? नहि अपना काम से नहि, फुर्सत हम से नहि। नहि कहलियै, लेकिन जे बात कहै छियै से नहि कहियह। तऽ कहत बाते ने। केहन छै, हम कहै छियै एकटा कहब। हँ। तोहर बियाह यदि कऽ देलकऽ माय बाप, हँ, आ तोरा आब कहबौ जे हमरा घरवला नहि पसन्द अछि, हमरा माय बाप जबरदस्ती, हँ। तऽ तोरा नहि करक छलौ, तू भागि जैते, नहि करितिही बियाह। अच्छा। हैं? आ बियाह केलाके बाद आब तू कहबी जे हमरा तो पसन्द नहि छऽ, तोरासँ तलाक चाही। हँ। तऽ कोनो मर्तबाके बर्दाश्त हेतै? सबके इज्जत प्रतिष्ठा छै ने। तऽ ई कहि रहल छथिन ककरा दिया, से हमरा कहत ने पहिले नाम। हमरे कनिया दिया। अच्छा, लाल काकी दिया कहै छथिन? हँ। अच्छा, सुनथु ने, जब बजलखिन हँ काका तऽ बजला उतर कहै छियनि, नहि तऽ कहथिन हमरा घरवालीके कलंके दै छी। की? बुझलखिन? कलंक नहि दै छियनि। हँ। हिनकर जे की कहै छै काकी छनि से ओ मंगला छौड़ा छै ने। हँ। हँ हँ। सुनऽमे एलै ओकरे साथे प्यार प्रेम करै छनि, गुलछर्रा उड़ाबै छनि, बुझलखिन? तखन हिनकासँ तलाका तलाकी करै लए अथी भेल छनि। हम जे पहिले कहितियनि तऽ कहितथिन हमरा घरवालीके कलंक दैया, तऽ झगड़ा करितथि हमरासँ, तऽ हम तैँ नहि बजलियनि हँ। पूरा गाँव कक्का एतबे हल्ला छै, एहिके गुदगुद भऽ रहल छै। की बाजि रहल छै बुझलखिन? कनिया? की बजै छियै? ई पकड़ि कऽ देखथुन, तखन हमरा कहिए जे अहाँ गलत बजै छी। जेहने हिनका कनियाके इज्जत छनि तेहने हमरो इज्जत अछि, बुझलखिन? आइके डेटमे हिनकर घरवाली करै छनि, काल्हि भरे ठेकना घरवाली करतै, करिया घरवाली करतै। हमहूँ कहबै, हमहूँ करब। ककर मन कखन जाइ छै केओ नहि बुझै छै, बुझलखिन? गाँव घरके संस्कारहीन होइ छै एहिसँ। घरवालीके सम्हारल करौत काकीके। एहि तरहके बात छै? एहि तरहके बात छै। बाप रे एतेक के बच्चो जे छै, एतेक के बच्चा से उएह बात बजतन, बुझलखिन? ये एकर मतलब छै हिनका नहि बुझल अथी छलनि ई हम जे चीज। कतहु निकलि जाइ छियै हँ, तऽ हमर मौगी चलि जाइ छै ओकरासँ भेँट करै लए। हँ, भेंट करै लए ई धपा कऽ पकड़त बाप रे। आ तखन देखथुन। तैं हिनका से तलाका तलाकी करते रहे। ओकरा तऽ मिलले छै छौड़ा, तऽ बुढ़वा के क्या पूछै छै से कहत ने पहिले। अरे पहिने नहि छलै एना कनिया। हँ। किछु दिनसँ जे छै से देखै छियै जे ओकर दिमागे उनटल छै। अच्छा। पहिने एलै ने, आइके बियाह केने छियै? नहि, बियाह आब के कए तऽ साल बहुत दिन भऽ गेल। आँय? हँ। तऽ नहि रहक छलै तऽ आबिते ने कहितै जे नहि रहब। हँ। आब आबि कऽ कहै छै, हमरा तऽ ई सब चक्कर बुझले नहि। नहि बुझल छला? नहि कनि। आब बुझि गेलखिन ने? बाप रे। एहि चीजके शासन करत कक्का, गाँव घरके संस्कारहीन नहि करत। ई जाइ छथिन दोसर के पंचायती करला, हिनकर पंचायती के करतन से कहत पहिले। के करत? हैं? के इज्जत करत पगड़ी हमरा? बान्हि के जाइ छथिन हैं? पगड़ी देखबै लए। हम तऽ दोसर दोसर के जूता मारतन ने के? मारबे से करतै, पहिले कहत। मारबे करतै। हैं? पाटिल जे पुतोह के एहन बात कहैया हैं? अच्छा, हमरा कहला है ना। हाँ, आब तऽ हम बुझि गेलियै ने जे किया हमरा से तलाक चाहै छै। हाँ। तू चिंता नहि करऽ चन कनिया, आब तऽ हमरा इज्जत प्रतिष्ठा सबटा गेल। हाँ, आब हम कने पूछै छियै, आ नहि मानतै ने तऽ पकड़बै तऽ जरूर। हाँ, पकड़ौत। पकड़बै हम बुझलखिन? कनिया। आइ हिनकर काकी केलकै ना, काल्हि भरे हमहूँ करबै, ओहो करतै, ओहो करतै, गाम के कतेक के नकटी कटतै से अरे कहू ने। ओहिसँ पहिने तऽ हमर आँय? नाक कान कटि पूरा ना, जायत। पूरा गाँव बीमारी फैलबै छै। के कहू कनि कैसे के कहो मंगल भैया, सुना। की कालू, की की हाल चाल? ठीक है, अपन कह। हाँ हाँ, हमर तऽ ठीके है, लेकिन बड़ मुसक रहल छै आइ काल्हि। मुस्काब नहि तऽ कथी कानब? अच्छा। आँय? अच्छा, गाँव में लेकिन कुछ कुछ सुनै छियै, ई हमरा नीक नहि लागि रहल है। कथी सुनै छी? आब सुनै छियै लाली काकी से तोरा चक्कर तक्कर चलि रहल है, हैं? कुछो से कुछो बजे लागे छै रे। बस, एहिके मतलब है चले है। भाई। जब एना बजै छै तऽ हमरा यकीन होइए। अरे तू बता भऽ गेल कि तू पागल भऽ गेली? कन हम ओकरा से प्यार पहिले तऽ मोहब्बत यकीन करबै? हमहूँ नहि करियै कि हाँ। काकी से केना एना ओना तऽ भऽ फेर? सकै। लेकिन नहीं काकी नाम ले न है लेकिन जवाने न है। तो जवान है तो बुढ़वा ले है कि हमरा ले है? बुढ़वा ले है। देखी झूठ सुने में दे के बाजू ओकर ओकर नाम कहता, ओकर नाम कहता। नाम झूठे लगाबे, झगड़ा तू करे लगबा। झगड़ा किया नहीं करबी? झूठ आँय? तोरा बारे में जे कहि देबो जे तू ककरो से छी फसल, त तू हाँ। झगड़ा करबी कि नहीं करबी? आ रहबे झूठ त किया फूस के झगड़ा इल्जाम नहीं करबे? लगाही। तू छ कि से बता बता। हम नहीं छिए, आँय? हम ककरो से फसल उसल नहीं छिए। आ झूठ फूस के कोई अफवाह उड़ेल को मुस्की चवनिया मुस्की लाइन मार चवनिया, गेल झूठ निया। फूस के, हाँ, हाँ। तू ही जाइ छी देखे ला ना की करै छै नहीं करै छै जे नहीं देखा झूठो फूस के नहीं बात करे छ से त बढ़िया बात है। हाँ, आ जे बात करके सारा सारी झूठ कहलको हन। आँय टोला पड़ोसा में लोग सब तेते हमर नाम लैत रहे कि मंगला कते नीक लड़का है कन। अगर ई सही बात निकल हम ही एक एहन इंसान छियै जे एते बरस भऽ गेलै, 24 बरस बस अभी तक कुमार छियै। आ लोक तऽ 17 18 में बियाह कऽ दै। बात कर चाल चलन त तोरा पहलू से डर लगे छल हाँ, बुझला। डर लगै है। आ तू केतबो छुपाला न, अरे हम केतबो ओहन जाइ छुपावा छी, न, हम ओहन आइ छी। ने काल्हि ई बात निकलबे करते। हम ओहने छी। आ जहिया अगर पता चलि गेल, हाँ, बुढ़वा त कुटी कुटी काटि देतौ। ए, चलहन हम का? करबै तब ना पता चलते, आ नहीं करबै तऽ केना पता चलते? से त सही बात है। तब ओहन जे रहते तकरे न लगते। झूठ फूस लेकिन के याद रखे ई बात, अगर एहन निकलला बात तब पता चलता बुझलक। आइ काल्हि मोबाइल के जमाना है, कतौ कोई हो तो फोटो खींच ले। एक बात बता कि मान के चली हम कुछ करबे करबै तोरा सबके कथी तकलीफ होई? तकलीफ केना ने होते? कथी के आइ तकलीफ काल्हि तू ओकरा ओना कर छ, दोसर कोई एना करे एना लगते, करतै। तेसर करे तू लगते। करी तऽ बड़ बढ़िया, हम करी तऽ बड़ खराब। है हम ककरा से कर छै? तोरा हैं? बारे में सुनै छै तुम ना कथी? भजाय से अथी करते रहै छै, प्यार झूठ मोहब्बत फूस करै छै, वाला झूठ बात फूस के बात करे लगै करै छै। छै। तू बड़ मतलब सतबरता, हम खराब। जे गलत रहे ना, हाँ, हाँ। जरूर दूसरा के गलत बताबे तू है। सतबरता छी, हम भऽ गेलै खराब। छेबे छियै। चुप। तोरो छेबे गाँव में छियै। पूरा हल्ला भेल, बहू के मारते रहै छी बहू के आ भौजाई मारते। के प्यार करै छी, भौजाई से छी हाँ। फसल, सबके पता हो कोन। हमहूँ जाके सबके कहि देबो, तू कहि दी हमरा बारे में जो हम खराब हम छी। किया, हम तो फोटो खींचबो। हाँ, अगर हम जाए देखबो ना, वीडियो बनई है बुझली, बनेबे करबे। पूरा गांव के लोग के देखै बनेबे करबे। हम छेबे नहीं छियै। हाँ। हम तऽ। चाचा मने ने नीक बात कहलहुँ, एना तऽ जुलुम सबके होइ छै। खराब लगतौ। बुढ़वा साथ भौजी ये की की भेल? गोर लागै छी। खुश रहू, ठीक छी ना? हाँ। कथी भेल, कथी बड़बड़ाइ छियै? न ये ककरो ककरो कान से सुन लियै हँ की? जे बताउ घंटी बुढ़वा के बारे में। घंटी बुढ़वा के बारे में? बौआ की कहू, बुढ़वा तऽ माथा कपार पीटै छै। बुढ़वा के पता नहि छलै ई चीज, बुझलियै? हमरा अभिये भेटलै हन ने तऽ हम कहलियै हन जे एना एना बात की कहै छै, सौंसे गाम ई गुलछल उड़ल छनि ई बात, आ सब की कहै छै एतबे बात बजै छनि, बच्चा से लऽ कऽ सियान तक। अहाँ तऽ बौआ बच्चे छियै, हाँ। अहूँ बुझै छियै। से पहिले कहू, बुढ़वा के कहै छै तलाका तलाकी कऽ लेब, आ ई मंगला साथे दीवाना भेल छै, बुझलियै? पूरा गाँव में मतलब केकरो केकरो सुन लियै है फुसुर फुसुर, हाँ। जे कहाँ दुनू उ मंगला में आ हाँ। बुढ़वा के कनिया में चक्कर चलै छै। वएह ना। आब अहाँ क्लियर है कि नहीं है से नहीं कहब हम। क्लियर छै, लोक सब देखै छै, गाछी वृक्षी में जाइ छै, मिलै छै, जुलै छै, गीत गाबि कऽ प्यार प्रेम करै छै, बुझलियै? अहाँ जानै छियै? आँय? के हम देखलियै हन नहि बौआ, लेकिन एगो चीज कहू, कोई तकर मतलब तऽ हमरो दिया कहती है कि ने? हाँ, आँय? सही। तऽ कहाँ केओ कहै छै? हम गलत जे करतै तऽ कए दिन छिपेतै? पाप फूटि जाइ छै बौआ। वैसे भी बुझलियै? एगो बात एगो गौर करियौ, बुढ़वा पर उ रहथिन ने काकी, ओहे बहुत जरूर होतै चक्कर, बुझलियै? अरे तऽ सुनू ने, ताहि दिन कहते ने बुढ़वा से अथी माय बाप के जे हम बुढ़वा से बियाह नहि करब, लेकिन आइ के डेट में जे बुढ़वा से बियाह करा देलकै माय बाप, तऽ बुढ़वे लगमे ने रहतै यौ। आ घंटी काट के कहलियै बा? हम कहलियै हन तऽ कहलखिन हँ जे सुआइत, ताहि दुआरे ई औरत हमरा साथे एना करैए। से हम की कहै छै कि हम पकड़ै छियै। हम कहलियै पकड़थुन जाकऽ देखथुन कतऽ मिलै जुलै छनि, से एना गाल बजेतन, लेकिन जे सामना सामनी जे स्पॉट पर एना पकड़ा करे जेतै तखन देखा तऽ नहि देखी हेतै। देखा देखी सबके घरे घरे हल्ला उठल। वएह ने। आ देखियौ बौआ, काल्हि भने ककर मन कतऽ जाइ छै केओ नहि जनै छै। अहूँके माँ कहती करब, हमहूँ कहबै करब, अहूँके भौजी कहत करब, से पहिले कहू। ठीक छै। आँय? जाउ, लेकिन ई बात पर अथी करब, गौर वएह करब। ने। जाउ। बाप रे बाप, ई सब तऽ हमरा बुझले नहि छलै जे मौगी हमरासँ तलाक किया चाहिए। एकरा तऽ जवानका सैं चाही। ऐं, जवानका सैं दुआरे बुढ़वा सैं नहि पसन्द छलै। ए कतऽ छियै? ए कतऽ छी? बाहर निकलू ना। की बात? यदि एहन बात छलै तऽ हमरा खुलि कऽ ने कहितहुँ। केहन बात? आ कि हमरा बुढ़वा सैं नहि पसन्द किया अछि, हम तऽ जवानका पटा नेने छी, तऽ पटा नेने कहऽ छलहुँ। की चाहै छी से क्लियर कहू। किया क्लियर अहाँ नहि बुझै छियै? हम नहि बुझै हम जे खोलि कऽ क्लियर कहब। हाँ। ऐं, कते दिनसँ मंगला संगे चक्कर चलैया? हमरा हाँ। के कहि देलक? के एहनो कहि- सरल सरल बात, हम किया मंगला से फंसू? नहि तऽ ओहिना पूरा गाममे ढिंढोरा पीट गेल। ऐं, कि जकरा लग कहै छियै तऽ लोग हमरा कहबै की अपने कहैया। आ कि मंगला के संगे तोहर घर वाली फसल छ? कहऽ वाला अहिना कहै छै। गांव समाज के दोसर कोनो काजे नहि रहै छै, भात बैगन के तरकारी खैलक आ भर गांव के शिकायत बतियेलक। अच्छा, शिकायत बतियै छै? हमरा अहाँ से तलाक चाही, हाँ या न कहू ना। अहाँ दोसर के किया बीच में लबै छी से न कहू। तऽ से पहिने ने कहितहुँ। पहिने किया? आइ से कहै छी। अगर जवानके अहाँके नीक लगै छल, जवानका हाँ, बुढ़बा नहि करू। हमरा जवानके ककरो से नीक चक्कर लगै नहि छल तऽ हमरा बियाह ककरो से से चक्कर पहिने नहीं है, हमरा अहाँ से तलाक चाही। ककरो से चक्कर नहि ककरो अछि? से नहि। ओहिना लोक बजै छै। अहाँ शपथ करै छी, आँय? अहाँ नहि मर जाइ, अहाँके नहि कफन दी कि हम ककरो से हमर चक्कर चलैत होइ। आ भेल भरोसा, हमरा तलाक चाही अहाँ से। यानी अहाँ हमर शपथो खा लेलहुँ? साँच में आँच कोन बात, हमरा ककरो से यानी चक्करे घर नहि। वाला हम अहाँके छी। कथी के लेकिन घर हम वाला? न दिल में न दिमाग में। जबरदस्ती बाप महतारी कऽ देलक बुढ़वा से बियाह तऽ घर वाला भऽ गेलै। जेना हमरा दिल में छी ने दिमाग में छी, आ कहियो दिल दिमाग में वस्तु वाला नहि हे छी। अहाँ हमरा तलाक दऽ के नाके हमरा फ्री कटबऽ करू के ने। छल तऽ हमरा ओहिठाम आबि कऽ कथी लए नाक कटेलहुँ अहाँ? आँय, आब तऽ हमर शपथो खा लेलहुँ। अहाँ अहाँ हमरा तलाक देब कि नहि दे सकब? तलाक दै छियनि हिनका। अहाँके चक्कर नहि अछि? नहि अछि क्रिया चक्कर? खा लेली ने, आब अहाँके जे बुझऽ के बुझू। बुझि लिअ कि चक्करे चलै छै, आ बुझि लिअ कि नहि चलै छै। हमरा अहाँके बीचमे जे मैटर छै ओहि पर आउ ने, मुद्दा पर आउ ने। ई अहाँके कथी के हम कमी रखने छी? तोरा के कमी, हमरा किछो के कमी नहीं है। हमरा अहाँके संगे रही के नहीं है। हमरा अहाँ पसंदे नहीं छी, ने हमरा दिल में छी, ने दिमाग में छी, आ ने हमरा लायक छी। यानी हम पसंद हम नहि हम छी? धरती छी, अहाँ आसमान छी। आ मंगलो अहाँके पसंद नहि अछि? अहाँ मंगला चंगला आ दोसर के बात कैला लबै छी अहाँ? आप हम कहली ना मुद्दा पे आउ, दोसर के बात हम नहीं मुद्दे लाउ। पर आबि रहल हम छी। मुद्दा पे आउ, तलाक देब कि नहीं देब? उ मंगला फलना चिलना ई हु हम उ नहीं, दोसर के पीछे हम नहीं जाइ छी। अहाँ कहलियै ने कि मंगला से हमरा चक्कर नहि फेर अछि। कह रहल छी, देखू आँय? हमरा तामस नहीं उठाउ। अहाँ मंगला के नाम बेरी बेरी किया लबै छी? अहाँ तलाक देब कि नहीं देब से कहू। नहि, नहि देब तलाक तऽ नहि देब। हाँ ठीक छै। गाम के छौड़ा संगे भागऽ के लेल तलाक ठीक नहि छै, देब। ठीक छै, जाउ। अहाँके भागऽ के हाँ, अछि जाउ। तऽ अहाँ चलि जाउ ठीक अपना छै, नैहर। जाउ। हम की ओहिठाम करब जाकऽ नहि करब ना, अहाँ हाँ, हमरा बुद्धि आ नहि देब। जकरा संगे भागऽ हम के की भागि करब जाउ। नहि करब, अहाँ हमरा बुद्धि नहि देब। जहन तलाक अहाँ लऽ रहल कुलक्षणी छी मौगी तऽ ओकरो गई। उपाय छै, ओकरो उपाय। कुलक्षणी नहि तहन ओहि झारखंडी मंगला संगे लव करै छथि, जुअनका संगे बुढ़बा खटकै छनि हिनका। की मार के जा ठकराब की? हाँ? आइयो। हाँ। कोन खाना छै मुस्की मार के? ओनाहिते गाबैत रहै छी मन बहटावे ला। की भेल? ओ, तऽ मने अपने मुस्की मार के रहै छी आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो था पता नहि है ने? की गाँव घर में? हैं? की होइ छै गाँव घरमे? ई गंडी बुढ़वा के जे घरवाली ललिया के छै, हाँ। ओ की कऽ रहल छै से नहि अहाँके पता यऽ? की की करे है? की करै छै? आ यौ, मंगला जे छै, हाँ, आ मंगला संगे जे ओकर चक्कर चलि रहल छै, अच्छा, पूरा अच्छा। छल्ला उड़ा रहल छै गाँव मे, से बड़ नीक लगैया। अहाँके के कहलक? बाबा, हमरा के कहतै यौ? एगो चीज कहू, हम सब कनिये बहुरिया छियै, घरे मे रहै छियै तऽ पता नहि चलै छै? यह तो हम जाने ला चाहे छली कि से पूरा कहू गांव पहिले। जाने मंगला के यह बात कली हन। हाँ। तो हमरा की कहे, तू ही छै ओहन तू ही हमरे छै, हाँ उल्टे। उल्टे आ जा। कहलिए हमरा पता चल रहे एना एना बात है कि हाँ। ललिया काकी से चक्कर चले है। हाँ। है झूठ नहीं बाज, टाइट होके जब ये टाइट है तब ये हम बुझली बात सही है। अबे अहों आई कहै छियै। देखियौ, बुढ़वा के बुझलो नहि छलै, बुझलियै? घंटी काका के हमरे सब भेंट भेलखिन, जाइ छलै बड़की चाची समाद भेजने छलखिन टोला पर, हाँ। तऽ बुढ़वा रास्तामे टकरा गेलै, तऽ टकरा गेलै तऽ कहलियै बतिया लै छी, तऽ की कहै छै, बुढ़वा के कहलियै, बुढ़वे सबटा बात कहलक जे तलाका तलाकी करै लए चाहैया। हाँ, से तऽ हम ड्रामा सुनबे कर छियै कि ओकरा वएह ना। घर में रोज ओकर कनिया के हमरा तलाक दिअ, तलाक दिअ। तऽ तहन की कहै छै, पुछलियै हन जे काका किया तलाका तलाकी करै छनि, तऽ की कहैयन, तब कहलियै हन जे काका एना कहितियन तऽ कहितथिन हमरा घरवाली के कलंक दैया, हाँ। लेकिन मने एना एना बात छनि, मंगला से घरवाली फसल छनि, तखन की कहै छै अथी केलकै। आब बुझलियै? मंगला के पता चलते, सब जे रुआब में बजै छलै से ओकरा वएह ना, बतेबै। जाइ छी। एना कऽ के कहलियै कि जल्दी आयब आ एते ठाढ़ रहब, से हमरा बैसऽ पड़ै छै, एतऽ ठाढ़ रहै छी, कोनो देख लेती तऽ अलगे तमाशा भऽ जेतै। एन्नी छी। कतऽ रहि गेलियै? कहाँ कतहु, बस आबैमे कनि लेट भऽ गेलै। कहलियै कि की? मामला तऽ गड़बड़ भऽ गेलै। की भेल? बुढ़बा तऽ नाक पर माछिए नहि बैसऽ दै छै, कहै छै तलाक नहि देबो। तऽ ठीके तऽ कहि रहल है। ठीके कहि रहल है? हाँ, सही कहि रहल है। अहाँ हुनकर पत्नी छियै, ओ अहाँके पति है, तब तलाक किया देत? ये पति पत्नी छियै ओ तऽ बुझली, लेकिन हमरा जबरदस्ती बियाह कयल गेलै ने ओकरा संगे। तऽ केलकै जे दिल अहाँके से तऽ हम गार्जियन अहाँके चाहै छी ने। आब जे चाहै छली ने आब भूलि जाउ हमरा, बुझलियै? जा आ बुढ़बे संगे अहाँ जिंदगी बिताउ, दुख सुख काटू बुढ़बे संगे। देखू, एहन मजाक नहि करू, हमरा ई मजाक पसंद नहि है। मजाक- अहाँ कहने रहियै ने कि ओ तलाक नहि देतै तऽ हम दुनू निकलि जायब एतऽ से भागि जायब। देखू, ई सपना अहाँ नहि देखू जे हम कतहु अहाँके भगा के लऽ के चलब, बुझलियै ने? हमर शादी कहीं और होय वाला है। ई सब की बाजि रहल छी अहाँ? हाँ, एकदम सही बाजि रहल छी। हमर माय बाप लड़की देखलकै, हम दोसर जगह शादी करब आ हो सके तऽ हमरा अहाँ भूलि जायब हे भगवान। आ बुढ़बा संगे अहाँ साथ जिंदगी भगवान, बिताउ। एते दिन से की करै छलियै हमरा संगे? देखू देखू, एहन मजाक हमरा पसंद नहीं है। देखो, एहिमे मजाक के कोन बात है? एकटा अरे अहाँ मजाक- हमरा से प्रेम करै छली, हम अहाँ से प्रेम करै छली, एकटा बस हमर टाइम माय पास बाप होइ छलै। हमरा बुढ़बा अहूँ से खुश बियाह रहै छली, हमहूँ खुश रहै छली। अहाँ चलते हम ई बुढ़बा से तलाक लिए चाहै छलियै। देखू, अहाँ मजाक करै छी, हमरा बुझलियै। चलू, अरे हम हमरा मजाक अपने नहि करै छी, चलू, बात अपने समझै के चलू। कोशिश करू ना, हम कहै छी ना। तऽ हमरा इज्जत के साथ खिलवाड़ करै छलियै, एकर मतलब एते एहिमे खेलवाड़ के कोन बात है? खेलवाड़े भेलै। अहूँ के इच्छा छल, हमरो इच्छा छल, जे के लिए गलती से केलिए, लेकिन आब एहन गलती नहि होइके चाही। केकरो घर नहि उजाड़े के चाही, केकरो अहाँ पत्नी छियै, केकरो अहाँ बेटी छियै। ठीक नहि केली, ठीक फेर नहि ज्यादा केली, दिमाग नहि ठीक खराब नहि करू जे कहि केली। देली। हँ, बाप रे बाप। दू चारि लाइन बात की कऽ लेते, प्यार मोहब्बत के बात की कहि देते तो ओकरा पीछे लड़का पीछे दीवाना भऽ जायत कि लए के भागि जेतै। आ गद्दार निकलली, हमर जिंदगी के साथ खिलवाड़ के। एहिमे गद्दार के कोन बात है? एहिना प्यार मोहब्बत लोग लड़का लड़की करे है, दोनों के मन भरि जाए, बस छोड़ दू, अपना घर अपना घर बियाह कऽ ले। चल जाओ हमरा नजर के सामने से। हम तऽ जेबे करै कम से छी। कम अहाँ से नीक तऽ 60 साल के बुढ़बा छै। हाँ। जकरा से हमर माय बाप तें बियाह दुआरे कऽ कहै छी, आइ के बाद हमर नाम नहि लेब, हमर चर्चा नहि लेब आ नहि हमरा बारे मे कभी सोचब। थूक एकरा नहि लऽ के हम करबो भागै छी।